केहन समय आबि गेलै से नहि कहि। हमर बेटा पुतहु छठिके दिनमे से रहैए के डेरा लऽ के कहै छै हम ओतहि छठि करब, घर छोड़िके, आ तब कहै छै हम डेरे पर सब चीज करब। आ कतहु गेलै बुढ़हा नहि गेलै से कोनो ध्यान नहि छै हमरा बेटा पुतहुके। हे भगवान, एहन भाइके ककरो नहि दिहऽ समय जते ए हमरा काका, भाइके। ए छठी माई के भीख दह काका, काका। हँ। छठी माई के भीख दह। की भीख दू, हम तऽ अपने भाइके दुखी में छी। दुखी में? आइ छठि पबनी सन के दिन में तू दुखी में किया एहि दुआरे दुखी में छी, हमर बेटा पुतहु छै डेरा लऽ के रहै छै ओतै बाजार में। हँ, मार्केट में ओतै पाबनि करतै, फेर एतौ नहि करतै। बुझह केहन भऽ गेलै भैया भौजी। आँय, अरे डेरा लऽ के बाजार में रहै छै, ओतऽ छठि पबनी करतै, अपना गाँव में रहितै, अपना बाबू के साथे रहितै, आ गाँव में जे छठि पबनी करतै तऽ कते नीक लगतै। से करिते नहि छी। बुझ कहलिया बाबा ना जा कका से छठि पबनी के दहक ना, भीख दहक ना। की छठि पबनी के दै लए तऽ कोनो अथी नहि छै, हमरा तऽ वृद्धा पेंशन मिलैए। अरे जएह जुड़ै हँ सएह दह, की करबह। अरे हमहूँ एहि बेर से ठानलियै हन छठि मैयाके ठाढ़िया दैके। इएह बेर से चालू केलियै? हँ हँ। अगिला बेर से तऽ दैतो नहि छलियै। नहि, एहि बेर ठरिया देबै ने, एहि बेर पानिमे खड़ा हेबै हम। कोबला छलै? हँ, कोबला है तऽ 121 घर मांगैके। 121 घर? हँ, मानि चानि के जे पैसा हेतै ने उएह लऽ कऽ हम ठरिया देबै, बुझलह? ठीक छै, ठीक छै, एहि नाम पर तऽ हम दऽ देबै। आधा तब तऽ बढ़िआँ रहत। छठि मैया तोरा एकदम दिन दुगुना राति चौगुना केने रहत। दह दै छी, 500 रुपया दऽ दै छी। लाबा ने जे है। हाँ लाबा 500 रुपया। जय हो छठि मैया, जय हो छठि जय। आ चलै छै काका? ठीक छै, चलै छै। हाँ। हे भगवान, कनियो हमरा पुतहु सबके अथी लागै छै आ बेटा सबके कते बेटी भीख मांगि के करि रहल छै, पुण्य कमा रहल यऽ। हमरा बेटा पुतहुके कोनो अथी नहि छै, खाली डेरे पर करतै हर चीज जतऽ खुद बा। ई छौड़ा तऽ किछो नहि छठि करै छलै, ई केना करऽ लगलै से नहि कहि। कटैत।